हँ हँ सब बढ़िआँ छै टेंशन नहि ले कोनो बात नहि छै हम ने पाँच ओकरासँ लऽ लेबै आ चलि देबै। कहाँ गेली अच्छा ठीक छै राखै छी हँ, की एलियै तऽ बुझिए गेल होबे आँय अरे बुझि गेलियै हाँ। कहने रहौ ने जे घर पर नहि आयब अहाँके पैसा हम दऽ देब कतऽ देब कतऽ हमरा घर पर आबि के देब की एलियै कालू बाबू ये भौजी बहुते बर्दाश्त केली बुझलियै आँय? देखियौ लैत काल कते प्रेम से बौआ बड़ दिक्कत होइ है एना होइ है ओना होइ है आ दऽ देली तऽ हम घरवला घरे पर होइ हाँ, है तऽ- ना आबि जेतै तऽ मारि कऽ फेंक देत हमरा अखन ओना कऽ दुनिया फेंक हम तऽ चाहै छी कि अहाँके घरवला बुझै बुझै दऽ देब ठीक छै ने हमरा 2 दिन 4 दिन आओर टाइम दिअ ने। नहि किछु हेतै ने तऽ कानवला छै ने, ओकरा हम बेच कऽ से दऽ देब हम। हँ तऽ एनाहिते रोज रोज आइ से ड्रामा अहाँके है कि है 10 दिन में दै छी, एक महीना में दऽ दै छी। अयो आँय? सबसँ सब पैंच लै छै, बुझलहुँ? पता- एते हमरा घर पर हँ तऽ तऽ नहि करू। हमरा पता है कि सबसे लगा की करै छी पैसा अखन ये? मनसा आइ आँय? हमरा मारि कऽ फेंक देत। कथी करै छियै? एते तऽ कमेबे करै है घरवाला, तऽ कर्जा लऽ लऽ के यहाँ करै छियै, नहिरा पठबै छियै खाली आँय? अयो सबके सब काम होइ छै, की सबके करबै? सब नहिरा काम। नहि पठेबै? भौजी हाँ? बहुत बर्दाश्त केली, आब हमरा से बर्दाश्त नहीं है। हमर पैसा चुपचाप दऽ दिअ। अगर कोई सुनलकै तऽ कहतै कहलू आब चुपे चोरी हम दै। कहै छी ने, 2 से 4 दिन मे पैसा हम दऽ देब, लेकिन हल्ला नहि करू, जाउ एखन जल्दी तऽ हमरा। 2 से 3 दिन में जे देबै से आइए दऽ दिअ। हम एबो नहि करब अहाँके घर पर, थूको फेके नहि आयब। एक बात कहू? हाँ। पिछलो बेर अहाँ से हम लेने रही 25,000 रुपया, दऽ देलहुँ ने यौ? दू दू बेर के देलहुँ, लेकिन दऽ तऽ देने रही कते ने। कच्छर कटलियै, हमरा तऽ तखनो मन नहि होइ छल दैके, लेकिन अहाँ एते कनली खिजली ने। हँ तऽ दऽ देब अहाँके इहो रुपैआ, कहै तऽ छी। दऽ देब, लेकिन अहाँ एखन चलि जाउ। हे, गोर लागै छै, हम घर नहि भौजी, हम आइ अरबैत के बैठब, भैया के आबे दियौ, भैयो से हम बात करब। हम कहबै कि एना एना बात है, हम पैसा देने छियै। ओकरा नहि कहबै, ठीक छै ने? तऽ तहन एगो रुपैआ नहि देब। ए कक्कर मजा लेके हमर पैसा पचा ले। कक्कर देखियौ, मजा ले अगर अहाँ हमरा अहाँ पचा हमरा ले। घरमे अगर लड़ाइ झगड़ा हैत ने, तऽ ओकरा पता चलि जेतै, एगो रुपैआ चले नहि, दियौ। बुझलहुँ ने? चले दियौ, हम तऽ चाहै छियै चले। हे, हमरा घरमे बड़का ड्रामा हैत, चलि जाउ अहाँ, ठीक होय छै? तऽ डर होइ आ चाहे अथी हो जाए तऽ हमरा पैसा दऽ दिअ ने। दऽ अरे दिअ। दऽ देब, कहै तऽ छी, 2 से 4 दिन मे दऽ देब यौ, हाँ? हम तऽ बैठबे और बैठ के हम देखियौ, बैठब आइ। मनसा चलि लेतै। नहीं ये ले ये कान वाला ई दऽ दै छी खोलि कऽ, ठीक छै ने? चलि जाउ। तऽ उ से की हम ले नहि तऽ अहाँ बैसल छी ने, तऽ हमर घरवला चलि आयत, घरे पर छै, तऽ ई नहि कहबै हम रुपैआ मांगे लए आयल रहियै, कहबै भैया तोरा ए से मिलै लए भौजी आयल रहियै। हम तऽ अहाँ लग आबू लए नहि चाहै छी। हे, तऽ हमरा गोर बहू के लागै पता छियै, देखियौ हमरा ए, घरमे गोर बड़का तोड़ नहि लड़ाइ लागू झगड़ा भौजी। हैत। हमर ठीक बहू छै के ने? पता रहै तऽ हम बहू के पठा बुझलियै, लेकिन ओकरा जे हम कहबै तऽ 20,000 बेचत हमरा। अरे दऽ देब अहाँके रुपैआ यौ, ठीक छै ने? अहाँके रुपैआ लऽ कऽ भागि नहि जायब हम। भागले भागले छी, भागले छी अहाँ। देखू, हल्ला नहि करू। बाप रे, हम हल्ला करै छियै? आ सुनू, आ नहि हेतै ने तऽ हम नहि हेतै तऽ ककरोसँ पैंच लऽ कऽ अहाँके दऽ देब, बुझलहुँ? अहाँ एहन लोक सब भौजी, ऐसन कान करू। पकड़ै छी हैया आइ हाँ। तकर बाद अहाँ से कहियो पैंच दै। हँ तऽ आइए निकलू, हम तऽ जेबाके जे जेबे करै छी अखन, लेकिन अहाँ पैंच तेज ककरो देखियौ, हमर पैसा दऽ दियौ। हँ ठीक बहुत छै, हम दऽ देब। मेहरबानी होता। ठीक। बाप रे बाप, माल जाल से राखि लै छै। ठीक है भौजी, तऽ हम तऽ जेबे करै छी। आ साँझ भैया भैया आबिए गेलै। की भेलै? नहि किया? किछो, नहि, अहीं किछु नहि। ताके लेल आयल छल। ओ, कोनो नहीं काम? ताके लए आयल छियै? की आँय? भेलै? की भेलै? नहीं भैया, बात एहन है कि भौजी के हम पैसा देने रहिए 7,000 रुपया। 7,000? हाँ। कथी लेल? अब से भौजी से पूछक। आ वएह आइ आइ नहि देलियै, कम से कम हमरा लग 4-5 महीना भऽ गेलै। आ हम तऽ आइ तीसरा बेर एलियै हन। सब दिन कहके बौआ दऽ दै छी, दऽ दै छी, अभी तक पैसा नहि दे। आइयो टाइम देलखिन, आइ देतै। कथी छी? कथी लेल अरे। लेलियै 7,000 रुपया? 7,000 रुपया नन्ने रहियै, बुझलहुँ? कथी लेल लेने रहियै 7,000 से रुपया? हम नहि कहब। अरे एक बेर काम- 15,000 लेलकै रहै तऽ दऽ दऽ देलकै। जला कोनो हम झूठ कहै छी जे हमरा सही सही बात- दबारै छी? सही सही बाजू, बुझलियै ने? ओनाहिते हमरा माल जाल से दिमाग खराब केने, ऊपर से अहाँ हमरा दिमाग खराब करै छी। की की कहि अरे रहल भैया। 7,000 रुपया नन्ने रहियै, बुझलहुँ? आइए तू ही लेन दऽ देन। दऽ दऽ। आइ- हम पहिले अपना बात तऽ सुनिए। अपना भाय के पठेलियै, काम छलै। ये बताउ। नहीं, पैसा जे भेजै जे छियै हैं, से घर वाला के नहि बता सकै छियै हैं? अरे हम कहले अहाँके हे, नहि कहब टाइम। हमरो आब आब हमर बात खोलि के कहि देला तऽ नौटंकी करे लगला तू दुनू। ए, पता हो तऽ तोरो हमरा पता है, हमरा पता तलाब है, हम- तोरा से पैसा लेतियो रे। आँय? तोरा से पैसा लेतियो हम हैं? हाँ तऽ तोरा लाज होइत होतौ तैं भौजी मांगैत होतै। नहि पता चलै सही भे। मतलब हमरा कनिया एक के बात आगा हम रख। कहू, जखन हम अहाँके कहने रहौं साँझमे हम आबै छी बात करब, हँ, ताहि नहि, पर तऽ जखन अखन खोलिए एक देलियै हँ। तखन एगो रुपैआ नहि ए, देब, ठीक छै ने? देखछा देखछा एगो बोलियौ। रुपैआ नहि देब। जखन आब बुझै छै दोसर घरमे लड़ाइ लगबै कऽ अपने अथी भऽ जाय। हमरा की लड़ाई लगबै वाला बात है? हमरा की पता कते गोसा हम कहने रहियै, ठीक छै, हम ई डंटा से जे छै कपार फोड़ दो हम। ए भैया, लड़ाई झगड़ा नहीं कर। डंटा से जला पता था यदि का पैसा लेबहे के छलै तऽ हमरा कहते। आब से ई सब तऽ हम नहि बुझै छी। आब हमरा से ली ककरा से आगे तो हमरा सब बिना पूछे जे छै पैसा दऽ दै छियै आ ने। चुगली से जे लेलकै सालू, उ कथी लए लेलियै छल? बाप रे। गए। हाँ, चुगलियो मिलल रहे, कहे हमर पैसा लेने है, तब हम दौड़ के लिए कि हम पहिले लेने छी। जी मौगी खराब गए, केकरा केकरा से पैसा लेने छी? अरे। कपार फोड़ दू हम तोहर। ककरो से लेने छै, हिनकर छै और ओकर छै नेंगरा घरवाली से। कते रुपया छौ? कते रुपया छौ हमर तोहर? 7000 रुपया है, ओनाहिते देने छी हम। आ सूद चुगली से लेने छै 5000 रुपया। बाप रो बाप, ई 12 ओकरा हजार पर रुपया। हम सूद पर मे लेने छियै। हाँ, तऽ कैला नहि लेबै? कैला नहि लेबही? हँ। नहि हर लेल, हैं? लाज लगै छौ, लाज लगै छौ जे दोसर जे छै से घुसि लड़ै छी हमरा साथ। भैया, एक तऽ चोरी के झगड़ा लड़ाई तू दुनू करिया बाद में, हमरा पैसा अखन देबो। नहीं तऽ पैसा एगो एगो रुपैआ नहीं देबो, बुझलौ न? जखन हम कहने रहौ नहीं देखा, छोड़ै बोली लए, समझ। तऽ कहतै तऽ हम ए, आइ कालू बात तऽ बौआ, कालू करै बौआ, छी। तऽ एना व्यापार हम जरूरी बात है, बड़ जरूरी है। पैसा लेलको तऽ देबो, देबो। नहीं तऽ लेकिन एगो मौगिया के कोनो बात रुपैआ नहीं। आ साँझ के हमरा नाम बतेने रहा तऽ शाम ई में हम झूठ आबै बाजै छी। छै, हम एगो रुपैआ हम नहीं साँझ में छियै। तोरा हाँ। दऽ देबो पैसा। एगो रुपैआ तब नहीं खाइए के देबो, जेबै। नहीं।